जनकपुर उद्योग वाणिज्य संघके प्रांगणमे छी। अहाँके कम समयमे एक विशेष जानकारी देबे चाहै छी। तऽ कम समयके सदुपयोग करके समयके नहि गवाउ। यही जनकपुर उद्योग वाणिज्य संघके 58 साधारण सभा सावन के 2 गते बिहान 10 बजे से दिन भर अहाँके रहत साधारण सभा। तऽ ये में अहाँके एक जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के तरफ से एक विशेष ऑफर है, जे ऑफर के अहाँके व्यापारी सबके, संपूर्ण व्यवसायी सबके जे 82 83 के नवीकरण नहि करेले छै, तऽ ओ अहाँके नवीकरण करा सकैए। तऽ नवीकरण के जे अहाँके विशेष सुविधा देवल गेल छै, तऽ ओहिमे अहाँके सुविधामे एकटा जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के तरफ से डायरी, पेन आ 10 पीस पासपोर्ट साइज फोटो रहत। फेर अहाँके दोसर तरफ से अहाँके आबै छै एंटरटेनमेंट जोनमे, तऽ अहाँके जनकपुर वाटर पार्क मे अहाँके एक टिकट लेला पर दोसर टिकट फ्री रहत। ओहि वाटर पार्क के जे रेस्टोरेंट, बगीचा रेस्टोरेंटमे सम्पूर्ण फूडमे 15% डिस्काउंट रहत। तेनाहिते अहाँके हाईटेक पैथोलॉजी लैब के तरफ से जे अहाँके सम्पूर्ण जाँचमे 50% डिस्काउंट रहत। फेर एक्सरे में अहाँके 50% डिस्काउंट रहत। तऽ ये सम्पूर्ण सुविधाके लेल अहाँ सब समयमे नवीकरण करके 58 जे साधारण सभा है जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के, तऽ सम्पूर्ण उद्योगी व्यवसायी सबके हार्दिक